के छियै बेटी? हाँ। जाओ कनी चाय बनेने यऽ। ए हे भग तू जाने नहीं छै हमर घर खरसाल छै। मेजबान लेबर दियल। मछी। हम जैसे देख- टीवी पीसी नहीं खरसाल घर छै। एक राती फोन कए देबो तऽ खरसाल घर। देख ले खरसाल घर छै। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। मुड़िया हो सैद रहबी। ए हैं? तोरा क्या देब कहलियौ देखिए हमरा ला अरे गरे लेबर जोका नहीं बुझ। अरे तू एते जे खरसाल खरसाल करै छी, खरसाल की कहै छी तू? खरसाल घर कहै छै ले की हमर। तू चाहै छी? से बात तू बुझ ले, खरसाले घर छै। कते पाइ लेने छी? 700 टका। हाँ तऽ कर, बढ़िया छै, तब करबह हे, लेकिन कनी जोर तोर से कर हे, एक अथी अबेर लोग जोका भए गेल। हजार हजार टका नहीं लै छै, लोग पंद्रह पंद्रह सौ नहि, टका से लै हम छै। कहलियौ एको बेर। लेकिन हम 700 टका में हमरा भगवान बहावस दै छै, हम नहि, कथी से करबै? कब करबह? लेकिन हमरा अढ़ा चढ़ा नहि बेसी। जो नहि, नहि। सुन कहै छी। हाँ। चाय कनी पठा। महे- चाय पीबै आ बस मारबै मुड़िया 12 सब। बजे तक चाहियो न पीलही तऽ चाय पीबही फेर करबही। अच्छा तू काम करबह। काम पर एलियो तोरा जखनी तखनी से न तोहर लोग भेलियो। हाँ। हाँ, ले ठीक ता तोरा ले एलियो तऽ तू हमरा चाय नहि देबही। नहि, नहि, पानि ठीक। नहि- ए, पानि एक लोटा से नहि पठा। कर। तको तू कमे लेने छी, अपन जानि कऽ नहि भेटै छै, छौड़ा कहै छै। पानि कहली कि चाय कहली? पहिले पानि जो ने, एक गिलास पानि न या ने। अच्छा हट। हे रामचंद्र, एहि सबके काम करबै के मन मने नहि छै तू तोरो। कर न, हम तैयारी रेडी छियै, जे कहबही ताहिमे हम तैयार छी। अच्छा कोना गेल हँ? नहि छौ धिया पुता नहि छौ तू अंगनामे? अपन काम कर ने, कोई नहि भेटै जब अपने लना दे। अगर गया गे। कथी भेला? ये ये भैया। अरे पानि ले। हाँ, लट्ठी घर में यार केना के बुझै चलू। के पानि मांगे? पानि पानि आता हल्ला कर छै ओतऽ तऽ ओ सुनैत हेतै। अले नहि नहि पानि ले। तुरंत अखन काम पे एबे केलै, तुरंत तुरंत तोरा पियास लगऽ लगलै। नहि बुझै छी, लेबर नहि भेटै छै आ टको लेने छौ 700 टका तोहर भैया लाभल को लेबर बड़ी भूख लगै छौ छठ। पानि मे आयरन नहि छलै, बड़ी पातर लगलै पानि। ए वएह पानि पियै छियै हमरा आरके। पकड़ गिलास के नीक से धोइहे। ए के छियै बेटी? हाँ। जाओ कनी चाय बनेने यऽ। ए पानि काम करू ने पहिले तब चाय पियब। ए, काम ये हेबे जे पियो करतै। छाने देलियै, चाय पियै छै, पानि देखियौ। पियै छै। काम अहिना हेबे दिन बीत करतै। जेतै तऽ काम चाय कखन पीबै करबै? आ काम मे भिड़बै ने तऽ एके साँस मे दैते रहबै। बेसी एबे फट नहि, एकरा गप मे नहि लगाबी, काम ए? करे लए तऽ तू लागल। आर छोड़ि दे काम कर। चाय चाय लए लेब आ दूटा सिगरेट मनिया सूर्या लए लेब सूर्या। बाप रे, काम करबे ने करबै, फरमाइश कथी? तऽ कए टका भेल चाय के? 10 टका आ हाँ। सूर्या सिगरेट कए टका दी? 15 टका। 15 टका, 15 तीसे टका, 750 मे आयल छै। जन जन ना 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 यार। हमरा बड खर्चा छौ, बुझली ना, बड खर्चा छौ हमरा। हाँ तऽ ले ने, काम न कर। तू कहै छी नहि यार, हा यार गुटियो काम ने उखड़ै काम छौ। में पहिले नहि कहलियौ हम, पहिले नहि अढ़ा हमरा। नहि यार हेबो, ले ने, की करबै तऽ आब सस्तामे आन नहि छियै तऽ आब ओहन के नहि झाड़बही तैयो हेतै, अंधूर उठेने ने छौ। बड़ी बड़ी कोबी भेल रहो ना, कते कते फूल भेल रहो, क्या टका बेचलियै अभी? ए हे भगवान, हे भगवान, अरे ऊ हिसाब बढ़ला कऽ तू की करबही? उ एले अखनी तो चाय मांगे छ, सिगरेट मांगे छ। ए, चल ले ना, ना, लियो, बढ़िया। सिगरेट, आ सिगरेट। सूर्या सिगरेट बड़ मुंह नीक छै, सूर्या सिगरेट पिए बा। ए सूर्या सिगरेट पिए वाला, तू जाने नहीं छै हमर घर खरसाल छ। त खर्चा छ त की कर? हाँ? काम कर ना। नहि काम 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 सूर्या सिगरेट काम नहि वाला करै छै तऽ चाहिए सुतल बा। छियै? काम केना करै छै? मशीन छियै? ना ना लिया पैसा सिगरेट। फोकट में आबै छै, करबी काम त तोरा की? अरे चौकिया देबै, तू जोतबे टा कर न एक रति। कोदारि पर हेबे ने टांग के पीस पीस। ए माटि कनी ढाला छौ बड़ी रोड़ा जोन अथी ना ना लिया। कथी ना ना तो सिगरेट दूटा नहीं मांगे। छौ सिगरेट। कपार काम कर के चुपचाप। बुद्धि खराब क्या ते कहै छै जे चाय तू पिया। की कौन लेबर कराबि लेली गो? इहे लो लेबर किया? कहै छै- 700 टका लेता तब सूर्या सिगरेट पियो चाय हैं? बड़ मुंह नीक बड छौ। बड बजे छौ ई चकरा चकरा हमरा नहीं। हमरा चाय पिए ले फुफरी हो बेसी लबर लबर कहने बजेला। कहै छै चाय चुपचाप पीबै काम ने कर से कह देलियो। तऽ उनटाइए देबै। फ्री एक में आबला जो 700 टका देबो काम हमरे कर। घर खरसाल छै, फ्री के बात छोड़ दे। ए, 700 बार टका बार वाला तू छै। हर साल वाला नाम नहि ले, हमरा तितास लगैया। तितास लगे छौ खरसाल घर छै तऽ की का बनै छै खरसाल? अरे खरसाल घर तो की करबी तू? हमसे पूछै छौ काम? तू चारि बेर पाँच बेर केस के टेढ़ै छी, तू हमरा लए सान टिरबी देखबै तू छी। सान टिरबी वाला बात छोड़ दे, एक रति चुटकी बजा देबो ने तऽ बहुत बात छौ। कथी के बात? स्या कहि दै छियौ। की बात खरसाल छै? घर छै हमर खरसाल। खरसाल घर से तू की कर सकबी, हमसे पूछै की छी? खरसाल खरसाल करै छी? ओ केकरा लाबि लेने छी? बहे काम तोहर जेहन देखै छियौ ने, करबही तू? करै लए आयल छी? ना टाइम पास करल छु, काम करल टाइम पास में जखनी नाश्ता न लियो, भूख लागि गेलै घर में, हवर हवर में खाल आब नहि। ओकरा नाश्तो चाही। अखनी आबे करे ना, कते भूख लागि गेला का तुरंते। चारियो छह देलही है। है तेनी नाश्ता लागे ना खेबै तब ना सकबै, काम माटि के काम छी। हम नहि करेबै काम, हे गे छोड़। तोरा ठीका में लाबल ना, ना, कोनो जरूरी। जलखै कहलो सही बड़ी। लगबा। नहि करेबी? ना, अखन तऽ 6.5 देलही। ले चल पैसा निकाल, पैसा निकाल। ए पैसा कथी तो काम करबे न करली तू छह देली। निकाल ना पैसा, तोरा कहलियो खरसाल घर से पैसा निकाल तुरंत। खर्चा काम कर दही तब न पैसा लेबही रे। अरे तेरी में काम कर लियो नहीं कर लियो, तू लाभ ली ना, हमर समय बर्बाद भेलै ना। हाँ। अखनी 2 बजे छै, अखनी के रखते हमरा काम पर? ए त भेल त काम हम करना केना घर पैसा। राखली? हाँ? हम केना तोरा राखली? क्या बजे आयल छियो? से हम क्या नहि गेल? तोरा 11 बजे आयल छी। साइड पर से 2 घंटा लगलो तोरा घर पर आबै ला, उ 2 घंटा के टका जोड़। जैसे भी छी तू घर से खुगली या तोहर मीटर चालू भए गेल। हाँ। हैं? हाँ। जैसे भी रहे। जैसे भी नहीं छै, तू तो लागू काम देने छी तोरा द्वार पर 10 बजे जेबा। कोन है? हाँ? तऽ हम की करब? पैसा निकाल, बेसी भाषण छोड़ दे, पैसा ए, निकाल। लाभल के कब तोरा है? मुँह लगबै छी, काम जे करबी तऽ लाभल पैसा कर तकरा से टका लेगा, पाइ लेगा। काम हम नहीं नहि कर- जानै छी। काम नहीं करे भी। ई जैसे ए, भी करो, जो, जो दोसरा से करा लेबै, जो पैसा निकाल ना, दोसर से करा लेबी ना, तऽ। नहीं जानै छी तोहर पैसा, तू खर्चा काम खर्चा करबी, नहीं कर हमरा ला से हम कह देखी दे। हमर मुँहे भांगि देबौ, कथी बेसी भेलै के बजली काम तऽ। करै छी? हे भाई, तू नहीं जानै छी हमर खर्चाल घर छै। खर्चा छै तऽ की की? करबी? ए, ई की बार बार ई घर बीच छै में तऽ घंटा हेरो, हेरो। घंटा करै छी? तोरा कहलियो हे, नहीं से तेहन कनी आदमी बेसी छै, आदमी। ई सब ई सब काम ले ना करे काम वाला कर ना, आदमी तू छै। अपन कथी ले बजबै छी? छोड़ दे ना, काम कर दे ना। की कहै छौ ई तोरा से? या, पहिले एक कनी गिलास चाय पानि लागत, पी दूटा कऽ खूब सिगरेट करब। बना तुरते लिअ। पानि मांगलकै, एक छो देलकै पानि आ दोसर छो देलकै तऽ चाय आ तेसर मे सिगरेट के पुड़िया आ नस- तू लेबर में खटै छी कि इंजीनियरिंग करे ले गेल छी? मेजबान लेबर दियल। में छी। आँय? देखी, लेबर में छी। स्टाइल देखी, तऽ हीरो लेबर कहे में छै। छी हाँ। तऽ ओहने बनि कऽ रह ना, ओहने बनि कऽ काम कर। की करिए, सौंसे देह माटि लगा लिअ तब लोग कहते लेबर नहीं छियै। नहीं, बड़ी हीरो छी, बड़का हीरो छी, तऽ अपने घर में रहना चाही, लेबर में काम करे ले नहीं आना अरे चाही। कथी में लिखल छै लेबर नीक कपड़ा नहीं पहिनते? पिनते। ए हौ, निकाल, काम करे भी राम निकाल, राम हमरा पैसा ला हम चल। नहीं देबौ टका, पैसा ला, निकल, फ्री में नहीं पैसा आबै। ला ना, हमर खरसाल घर छै से हम कह दै छी। हर साल घर छौ तऽ की खरसाल करबी तू, ए? कहै छौ एक रति फोन कए देबो ना हाँ, तऽ की तऽ करबी? समस्या भए जेतौ। फोन कर। तुरते टांग में लगा के अखनिये फोन हम कर कहै दे। छी। हे, फोन कर जैसे दे, टीवी पीसी नहीं कर, खरसाल घर छै हमर। खरसाल घर दे, से हम कह दै छी। चल निकल, चल ले निकल। अरे तेरी में पैसा निकालना, पैसा निकल ले निकल। एक रति फोन कए देबो तऽ कोबी के डांट सब उखड़ के लए के चल जेतौ। तो फोन कर ना, डांट से उखाड़ि बात लेतै। तू बुझि लही। डांट हम की बाड़ी करबै? झाड़ी के धमकी डांट देखबै करबै छी। कि ले ना जो तू हाँ? देखाइए के पैसा लाजो। निकाल और ई पैसा चोरबा ना चोर। चोरबा सब गैंग पकड़ा गेल। पैसा निकाल हे, जो, जो, जो। बहुत छै, 50 टा छोड़ा नंबर में रहै छै हर वक्त। जो ना तोरा नंबर। से कमजोर छै रे। पैसा लाना, पैसा निकाल ना, नहीं छै पैसा। पैसा लाना। जो खरसाल घर। देख ले खरसाल घर से फर तोरा जो समस्या ना क्या खरसाल देलौ। घर से, जो ना, जो ना। समस्या नहीं तोरा हम क्या देलियो तऽ कहना रहियै से हम निकल ले रे, जो ना निकल ई ले। जैसे भी जगह घर से निकलल या एकर तू मीटर नहि जानै चालू छी भए गेल। हमर घर खरसाल छै। जो ना फोन कर तू ना। एगो बढ़िया खरसाल, खरसाल, पैसा खरसाल 700 बेमानी केली ना, 1400 तू अपने में न जो लए ना, जो ना फोन करिए, जो ना। जाइ जो ना छै। फोन करिए, जो। जो मन फोन कर। बढ़ले चलि जाइ छै। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।